ये बहिन चोरा पटेल दीदी के देखो हमरा छतरपुर वाली भाई सुन हाँ। कहाँ चललियै आइए आइ सोमवारी कयने छलियै हन आइ आ साँझ देबै नहि चलबै भोला बाबा के मंदिर पर साँझ दै लए हाँ पबनी जे कयने रहै छै तऽ भोला बाबा के मंदिर पर जाइ छै साँझ देबै नीक होइ छै कऽ हाँ चलू ना हो बात तऽ बुझलियै कि जे सावन के सोमवारी करै छै ओ नेम निष्ठा से करै छै आँय? लेकिन हम की नेम निष्ठा करियै अहाँ तऽ जनबे करै छी हमर साउस के कि हमर साउस केहन छै पता यऽ कते लेट के गेलियै पूजा करै ला हम से तऽ सबसँ पाछू के गेलियै ग जाही नहि दै छलैया आँय महादेव जी के पूजा कऽ के की करबै की करबै महादेव के पूजा कऽ कऽ हम नहि मानै छी पूजा पाठ के तऽ कहबो केलियै हम कि नहि मानै छथिन तऽ नहि मानत तऽ लेकिन हमरा अपन पूजा पाठ करै से किया रोकै छथिन आ ये बुढ़िया क्या नहीं ये मोरे नहीं छै बुढ़िया के दम नहीं छूटे छै पूजा पाठ करला कहीं रोकाल कहिए लोग तऽ बेटी पुत्र के कहलक से पूजा पाठ करू भोरे उठ के अंगना घर बाहर के नहा सोना के पूजा पाठ करू सिखबै छी आँय एहि बुढ़िया क्या नहीं जे कहै के जे नहीं पूजा पाठ करेला आ केकर सास नहि केकर दियादनी नहि होतै केकर घरवाला नहि होतै कि घरवाली सहल रहतै पुतोह सहल रहतै तऽ आनि कऽ फलहारी करला दै है फल फ्रूट नहि दै है कि सहल है खेतै हम तऽ लेकिन हमरा खैलियै तऽ अनार आनि देने छलै सेब आनि देने छलै अंगूर आनि देने छलै संतरा आनि देने छलै भरि पेट बैठ कऽ खैलियै फलार केलियै आ अहाँके नहि आनि देलकनि आँय? अरे फल फूल के तऽ दूर के बात छै हम तऽ यहाँ तक कहलियै कि माइये हमरा कम से कम चीनी आनि देथिन ने शरबत बना के पियब सेहो नहि आनि देलकै और पता है दियादनी लोग सब तऽ पूरा सावन लहसुन प्याज बारै छै ने हाँ आ लेकिन हमर बुढ़िया आइ सोमवारी के दिन में चौक पर से अंडा खा के गेली गई माय के माय के केहन बुढ़िया है ये आय भरि साल तऽ लोक मांस मछली खैबे करे ई सावन सन के दिन में कहीं मांस मछली खलकै अंडा खलकै कतबो जे कहब कि भरि जिनगी तऽ लोक केना तऽ पड़ले है चलते है आइ कम से कम सावन में तऽ पूजा पाठ कलो सोमे सोम के लेकिन ना, बुढ़िया घोड़ी है घोड़ी बेटी एक आदमी। नंबर के बदमाश है बुढ़िया हम केना के जाउ साँझ दै ला बुढ़िया के कहबै तब न ए, बुढ़िया के कथी कहबै कथी करते कहबै साँझ देवे गेल छै चलथिन हे भगवान बुढ़िया के डर से नहीं जाते लोग भरि दिन पूजा पाठ करके सहलै या का आ एहि बेर साँझ नहीं देवे जेतै तऽ केना रहतै आँय अच्छा ठीक छै चलै छी तऽ जल्दी से आउ आउ गे माय गे माय बुढ़िया केहन दैतरनी बुढ़िया है आँय पुतोह पबनी तिहार जे कयलकै यऽ तऽ फल फ्रूट आनि देतै दूध उध आनि देतै से खा पी लेतै आराम करके चलू चलू दीदी केना नहि जेतै ए, बुढ़िया ओनाहिते बोलतै बोले तऽ बोले दियौ चलू छौरा छै रे रे छौरा कत्ता है नहीं कत्ता पर बैसल है जे कथी लए एते भोमियाइते ले हन की भेलौ आरामो से बाज न गे हाँ रे हम भोमियाइ छियै हम बड़ बाजै छियै ने आँय यहाँ कहथुन ई तऽ हमर भैंसुर लगथिन हाँ की भेल कनिया हमरा तऽ ओनाहु बदनामे करै है कि हमर माय बड नट्टिन छै बदमाश छै आँय आ हम जे कोनो बात एकरा बहू के बोलै छियै तऽ एकर बहू हमर बात के मोजर नहि दै है एनी टाइम शंकराय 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 शंकर में पेट भर देतै शंकरवा जे पेट भर देतो रे त भर गांव के लोग एनी टाइम शंकरवे के पूजत रहते रे आरो कोनो काम काज नहीं करते रे हमरा त अनाहु तू बदनाम कैले छे बड़ तोहर माय नट्टिन छौ बदमाश छौ आँय यहाँ कहथुन एकर बहू के जे हम कहै छियै कि तू सब काम काज छोड़ के 5 बजे तक पुआ पकवान जे तरुआ भगरुआ रहै हो बना के हमरा थारी में परस के दऽ दे अपना तोरा जे मन हो से कर लेकिन हमर बात के भैया मोजर नहीं दै है आ सही यहाँ छै रे। कहथुन हम केना ई घर में रहियै ई दुनू प्राणी हमरा जिए नहीं देतै आँय आ बहुए के शाबाशी देत रहे बहुए के शाबाशी देत रहे है चुप ना कते बड़ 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 सहिए बाजै कहै छै छौ रे ई बात सब तो आँय? के एकरे बात करै एते बारी अथी करै छी रे मोन बढ़ेने छी घरवाली के अगर ई हमर असल बेटा रहते रे त मौगी के मोटका बांस ल के आ कपार पर मारते रहे बीचे बीचे कपार फाड़ देते रहे तब बुझतिए ना कि हमर बेटा हमर दूध के कर्ज चुकलकै है लेकिन नहीं मौगी के कहते हमर मौगी बड़ चिकन है ओकरा सामने में जाके मुंह बंद भ जाए बकरी नाच मैं मैं करत रहै है मौगी से डराय है मौगियावा मौगचुतिया सब मौगिया बनि आँय? गेलै रे। की बनि मैं के कोनो मोजर नहीं लेकिन एगो बात तू सुन ले जेनाही हमर पेट भूख के मारे डाव डाव करे हो तेनाही घर में काव काव होतो आ हो बेटा करतो रौ, की बाजै छौ रे हौवे एते भाई मोन बढ़ेने छी रे इहे रे बहु रखने छी ते रे धूत हैं गुलाम बनै छी रे कक्का की बतैया हैं बतैये केकरा कहिए एने मैं तरफ बाजै छी तऽ बहू के तरफ से अथी भऽ जाइ छी बदनाम भऽ जाइ छी बहुत तरह बाजै छी तऽ मायके तरफसँ बदनाम भऽ जाइ छी आँय एक तऽ हमर कनिया हँ कोन पंडित खानदानके छै नहि छै हर हमेशा पूजा पाठमे लागल रहै छै आँय आ ओहिके लए के काम कनि पछुआ जाइ छै पूजा पाठ तऽ जादे करै छौ आँय संस्कार वाला काम करै छौ पुजारिए बनलासँ नहि होइ छै ओकर अथी निमाहऽ पड़ै छै की कहै छ की कहै छ अरे आइ एक पंद्रहिया भऽ गेलै हँ बहु लग नहि रहलियै सुतलियै नहि अरे की कहै छ अरे कौलकिए रातिके बात कहै छियह जैं कि गेलियै गाँजा पी के कनि सुतै लए आँय हरे रामा हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा भजन गाबै लगलै आँय हमरा मन बुझा केहन भऽ गेल तरबाके लहर मगज पर चलि गेल उठि खड़ा विदा भेलहुँ सोझे लाल काकाके छत पर चलि गेलहुँ सुतै लए एक पंद्रहिया से आइ ओतहि सुतै छी एहन हाल केने छौ बौगे सुतैयो नहि दै छौ साथे कोनो चीज खाए जखन ते लगमे बैसबह तऽ हरे भजने रामा करऽ। हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा ओ बा श्री की तोरा कृष्णा पर श्री ध्यान कृष्णा करैत रहै की कहै छ आब तऽ हमरा किछु समझमे नहि आबैत रहैया की करू नहि करू हौ, एहनो बहु लोक आइ राखै फेर हमर माय आइ देखै छ गरमायल छै तऽ केना ने गर्मी हेतै सब फेर काम तांडव करतै घरमे घरमे तऽ हल्ला करबे करतौ ले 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 खैनी ले हम चलै छियै ठीक छै बौआ ई धोछिया के बेटी अखन तक नहीं एलक ह नहीं अखन तक आँच पजरा लिया नहीं खाना पीना बनल या आय आ हमरा भूख से पेट जेना डाव डाव करे है खाली आबो का घर में नहीं धोछिया के बेटी का झोटा पकड़ के आ घर से बाहर निकालो तो हमरो नाम नहीं खाली आवक बेटवा डाही के बेटी आवक धोछिया आवक आय हम चुप नहीं बैठबै आय चुप नहीं आगे गे धोछिया बाहर निकल तू कोना में घुस गेले हैं आय तोरा भेलन पूजा पाठ करे से कथी मिले हो से बता पूजा पाठ करे से कथी मिले हो तोरा मन के शांति मन के शांति मिले हो आ हमरा जे पेट में चूहा कुदैक रहल है ओकरा शांति के करता है आय तोर बाप आके करता से कहता तोरा हम 50 दिन कहलियो है कि तू पूजा पाठ पहले नहीं कर पहले हमरा खाना पीना बना के दे तो तोरा भेजे में दिमाग में नहीं घुसै हौ देखी माय हिनका नहीं करे के छै पूजा पाठ हिनका कोनो व्रत नहीं करे के छै त नहीं करत ना हम तो सोमवारी केने छली हन और वैसे बिटोला के सब महिला गेल छले हन महादेव जी के मंदिर में साँझ दैला तो हम कोना नहीं जाओ आँय? महादेवा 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 महादेवे पेट भर देतौ आय महादेवा एली टाइम रटैत रटैत रहतौ देखै छी हम तऽ कोनो पूजा पाठ नहि करै छियै कोनो देवता पितर के नहि मानै छियै तभियो दंदनाइ छियै आ तोरा तऽ सब दिन दुख धैल धैल रहै हो रोज कहै छी कहियो माथा दुखाइ है तऽ कहियो पेट में दर्द होइए तऽ कहियो टांग में दर्द होइए सब दिन दुख लगले रहि गेलो जहिया से बियाह कऽ के एलै तहिया से गाँव घर में बेटी पुतहु के देखै छियै तोरा से पाछे बियाह कऽ के एलै हन आँय डोका कोकरा खा खा के खाली छक छक बेटा जन्माबै है आ तोरा कथी भऽ गेलो गे बझनिया आँय हम कते शौक अरमान हमरा छलक हँ कि हमरा पुतहु के धिया पुता होइत रह तऽ हम पोता खेलैती रह आ से तू हमरा सब शौक पर पानी फेर देले पानी फेर देले आँय एली टाइम खाली पूजा पाठ करतो आ हमरा पर ध्यान नहीं देतो तोरा दे 10 दिन कहै छौ ने गे हमरा सेवा पानी कर हमरा लग में बैस हमरा से बतियो से तऽ तोरा कहल नहि नहि करै छी हमर कहल तऽ एको गो नहि करै छी आ खाली पूजा पाठ देवता पितर के पूजतो आ आबै है छौड़ा तऽ ओकरो हम बताबै छै बढ़िया से ओ की बुझलकै ओहे मौगी के मन बढ़ैले है आइ ऊ जे तोरा रखतो आबि गेलियौ माय गै आबि गेलियौ की कहै छै कथी कहबो तोरा मौगी के जे मन बढ़ैले छी से मौगी के किया नहि कुछो कहै छी से कह तू हमरा आँय आ, समझेबै समझेबै तू कथी लए कहिया समझेबी कहिया आइ समझा दै छियै हम माय समझा दै छियै तू कथी लए टेंशन लै छै एते बातके जो जो कतऽ जेबही हम गांजा पिए ला जइबै और कतऽ जेबै हम गांजा पिए हाँ माय कथी कनि कमे पीहे एक चिलम कमे पीहे तू बेसी पी लै छिही तऽ फेर तू अपना बसमे नहि रहै छी ताहि दुआरे दू चिलम कखनो नहि पीहे एके चिलम गांजा पीहे अरे हम कुछो नहीं जानै छियौ ई मौगी आइ घर से निकलतै तऽ निकलतै एकरा हम रहै नहि देबै घर में समझा दै छियै समझा दै छियै आइ हम सबटा बात समझा दै छियै कहबै एकरा पूजा पाठ नहि करतै आओर कुछो ठीक छै हम गांजा पी के आबै छियौ एकरा समझा बुझा बढ़िया से कहलहुँ मैं जे जे बात कहैया ओहि बात पर किया नहि ध्यान दै छियै अहाँ आँय? किया नहि ध्यान दै छियै? हर हमेशा देखै छी पूजा पाठमे लिंग रहै छियै। आँय, से किया? कखनो देखै छी शंकराके नाम लै छियै, कखनो महादेवाके नाम लै छियै, आँय, कखनो महेशवाके नाम लै छियै, कखनो विष्णुके नाम लै छियै, आँय, कखनो ब्रह्माके नाम लै छियै। किया एते नाम लै छियै अहाँ? एक बेर अहाँ एको बेर सैके नाम लै छियै? हे महादेव, अतेक पूजा पाठ करै छै, कम से कम ओकर फल दा हमर घर वाला के, हमर दुल्हा के सद्बुद्धि दह कम से कम। बुझक, सैके नाम लेलियै, आँय, फेर महादेवे के नाम लऽ लेलियै। किया एते नाम लै छियै? अलान फलान से की रिश्ता यऽ अहाँके? आँय, अखन हैया घरमे खाना पीना नहि बनलै, एक कटोरा तरकारी आनि कऽ दऽ देत, कहत तऽ से हैया तरकारी हम एक कटोरा लऽ कऽ एलियौ, तू रोटी बना ले, खा ले। कहत भगवान आबि कऽ दऽ देत सबटा? आइ देखियौ कोटामे देखियौ चाउर मिलबे करै छै, सब किछु मिलबे करै छै, जाइ छियै लऽ आबै छियै, लऽ आबै छियै कि नहि? हमर मायके कहनाम छै कि हमर पुतोहु हमरा पाँजरमे रहितै, आँय, कते नीक लगितै। आ से हमरा मायके लग नहि बैसै छियै यहाँ, हर हमेशा पूजा पाठमे रहै छै। कखनो अगरबत्ती बारै छै तऽ कखनो गंगा जल छिटै छियै, कखनो महादेवाके नाम लै छै, फलामाके चिलामाके। की रिश्ता यऽ ओकरा आर से, से नहि जानि, हमरा तऽ समझमे नहि आबै। सएहके नाम एको बेर नहि लै छी। आँय, एको बेर कहलियै यौ चूना लाल जी एने यौ? आँय, हम सएहके नाम लियै? बुझा आँय, ओ जाके बुढ़िया के पाँजर में बैठिया। आँय, एक नंबर के पापी यहाँ के मतारिया। अरे सावन महीना में तो वैसे भी सब आदमी सब कोई हर घरे घरे लहसुन प्याज बारल है, आ अहाँ के माय तो माछ रे मांस रे कोकरा रे डोका रे अंडा रे। आइयो आइयो चौक पर से दूगो अंडा खा के आयल। हाँ, तऽ उ तऽ हमरा पाले रहे जी हम पैसा ला, हमरा पूजा पाठ करे के रहैया। उ तऽ हमही 30 रुपैआ देने छलियै तऽ दूगो अंडा खा के तो एलै। बड़ चिकन मैं के साथ अहूँ जीती, अहूँ खा के अबती। हमरा जाय दिअ, हमरा गंगा जल छिड़क कऽ अगरबत्ती देखबै के यऽ। बाप पंडित जी रे। कहने छथिन कि जब भी साँझ दऽ कऽ जाओ तऽ घर में गंगा जल छिड़क कऽ अगरबत्ती देखाओ पूरा घर में। वहाँ के चक्कर में केलहुँ। हे भगवान, केना समझैयै एकरा, केना समझैयै? आँय, यै यै एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ अहाँ। अरे अब की भेल? एने सुनू, कहलहुँ अहाँ जे भगवानके जपै छियै नाम, आँय, ओहि जपलासँ की हैत अहाँके, की हैत? आइ देखियौ अहाँ गेल छलियै भगवानके मन्दिरमे दर्शन करै लए, आँय, एको दिन हमरा लग एलै भगवान भेंट करै लए से की खगी हौ नहि खगी हौ? एको बेर बथान पर आबै है मिलै लए? एलै कहियो नहि एलै। आब अहें कहियौ तऽ, आ झूठो के अलान फलान के गानि के पाछे लागल रहै छी अहाँ, आँय? अहाँके चक्कर में जे हम रहब ना तऽ हमहूँ सनकि जायब। हमरा अगरबत्ती बारऽ के यऽ। हे भगवान, जो भाई जो, तोरा भगवाने बचा देतो, हम थोड़बे देबौ। रह, बाप रे, केकरा समझैयै, केकरा कहियै, के पतियेतै? जकरे कहबै सएह लतियेतै। आँय, आब हम केकरा दिस बाजियै? माय दिस बाजै छी तऽ बहु दिस से खराब, बहु दिस बाजै छी तऽ माय दिस से बदनाम। आँय, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए, केने बाजू नहि बाजू। हमर कनिया पूजा पाठमे लिंग रहै छै, हमर माय कहै छै पूजा पाठ छोड़ि दै लए, आ से ई छोड़बे नहि करै छै, छोड़बे नहि करै छै पूजा पाठ। हर गांव के बेटी पुतौ के देखलो, लेकिन हमरा बेटी गे माय गे गद्दा गद्दा। हे दुर्गा मैया, हे की कला हमरा साथ गे माय गे गद्दार हमरा कच्चे गेल रे चूना लाल रे। ओ भगवान, हे दुर्गा मैया, हे काली मैया। अरे तोरी के बाप रे ई तऽ बेटा बन्ना बाजै छै। की भेल ये? भैया, हमरा डर कतै गेल। डर कतै गेल? ऊपर देबै देबै। तऽ एहिमे पड़ल रहबै तऽ कते दिन किल्ला कहलियन की हाँ, की? हमरा बेटा पुतहु के बजैले हथिन, हमरा बेटा पुतहु के बजैले हथिन, आब हम नहि जिया। देख के नहि चलै छी से गड्ढा में दऽ देले आरा में। माय गे। बाप रे, ठीक छै, हम कहने आबै छी। बाप रे बाप, चार कतै गेलै? जा छै चुनालाल मारे कहबै रे चुनालाल, रे चुनालाल। की भेलै काका हौ? तोहर माय गिर गेलो, दाँत टूटि गेलो रे। हमर माय गिर गेलै? हँ, आरा में। अरे तुर के, ये कहाँ गेली ये? की भेलै? उठा के देखी, गिर गेलै यारा में गई। कहाँ? आइयो नहीं आई। हे भगवान, आरा में छै, चल रे। जल्दी आइयो। बाप रे बाप, ओकरा की भऽ गेलै बुढ़िया के? उठबो नहि होइ छै। आइ तारीख ओकरा माथो नहि चिराइ छलै, एकाएक केना की भऽ गेलै? हे दुर्गा मैया, हे काली मैया, हमरा बचा लिया। रघुवर, आ, अरे बाप, डर कचकै छै। टूटि गेल। करै छथिन आय माता रानी, माता रानी के की याद करै छथिन ई? आय आ ई याद करथुन ना दादा के, परदादा के, अपन घर वाला के नाम। हे शिवनाथ, हमरा कोन कर्म के सजा देला हे बाबा? एकरे कहै छै दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोई। जे सुख में सुमरन सब करे तो दुख काहे को होय? आय अगर सुख में भगवान के नाम ले हुनकर पूजा पाठ केने रहते त ई दिन देखे पड़ता। आ अखनी जे मरै है त हे महादेव, हे माता रे रानी। बउआ, रे आ कन्या। भर जिंदगी केलकै कुकर, खाली खेतै मीट मछली मुर्गा अंडा खेतै रे खाली। बउआ, कनिया के समझा ले, नहीं कुछो बोलतो। सही ने सहिए कहै तऽ कहै सही ने छै। कहै छौ। एते दिन में कहियो हमरा माथो नहीं पीड़ा। हमर कनिया पूजा पाठ करै छलै, महादेव के नाम लै छलै, तऽ तू कहै छली नहि लिया अहीं पूजा कोन पाठ नहि चिकन? करू। अहीं कोन चिकन? दुनू मतार बेटा जाके पाठ पढ़ने छी। की होय भगवान के पूजा कऽ कऽ? की होय भगवान के नाम देखियौ, लऽ हम कऽ? तऽ नहि अहाँ के पता नहीं है, अहाँ के पता नहीं, नहीं अहाँ के मियाँ के पता है। तीनों लोक के स्वामी छथिन महादेव, हुनका मर्जी के बिना तऽ एकटा पत्ता तक नहीं हिल सकै। तब जे कहैत रहे पूजा पाठ किया करै छै, अरे हुनकर पूजा पाठ केला से मन के शांति होय है। हुनके कृपा से आइ धरती पर जन्म लेने छियै, हुनके कृपा से हम सांस लै छियै, सही आँय? बात कहै छी। हुनके कृपा से सब जीव जंतु जिंदा है धरती पर। तैयो ई हमर मस्ती नहि मानै छै। ए, देखो देखो, एक मिनट, आबै छी हम तुरन्ते। कनि हे देख। लक्ष्मी मैया, हमर दुख के दूर कर, दूर कर। हाय, टूटि गेलौ तऽ आब मारि लै। आबै है, आबै है हमर रे कनिया। बउआ, आबै हो। रे बउआ रे, ठीक भऽ कहियो जेबै। हम पूजो पाठ नहीं कलिए रे, कहियो भगवान के अगरबत्तियों नहीं देखलिए। इएह के तऽ करम लिखल। एहन सावन जेनाहिते में तू नहि देखाबै छी अगरबत्ती आ पूजा पाठ नहि करै छै, तेनाहिते तू हमरा मना कऽ देले आ हमर कनिया करै छै तऽ हमरा कनिया के मना बउआ करै रे, छै। हम बड़ पपिया छियै रे। एहन सावन सन के दिन में हम अंडा मुर्गा मीट मछली सब खाइ छियै, ताहि दुआरे महादेव हमरा सजा देलकै। हे महादेव, हे महादेव, हमरा संकट से दूर कर। दूर कऽ देतौ, दूर कऽ देतौ। हे महादेव, हे my गे हे भोलेनाथ, हाँ। हे तीनू लोक के स्वामी, हमरा माय के संकट कतऽ लगलन, कतऽ लगलन? ये डार, ये भगवान के अहाँके संपर्क ये या डार हमर चुप रहू ना, चुप रहू ना यहाँ। कहियो भगवान हुनकर नाम लऽ कऽ भभूत लऽ कऽ कतऽ चोट लगलन माय? डार में डार हमर टूटि गेल। ये गे my, गे my, ये कनिया, ये आरो कनि हंसतू ना। ये गे मिया, गे मिया, ठीक होल जाय जय है। महादेव। ठीक होल जय जाय है। महादेव। गे मिया, गे जय मिया, महादेव। हम ठीक भ गेलियै, हम ठीक भ गेलियै, हम ठीक भ गेलियै, हैया, हम ठीक भ गेलियै। हैया, आओ काका, हम हे मना देलियै तब। महादेव, हे भोले बाबा मेरे शंभुनाथ, जग में बस तू ही तू। जय हो, हे भोले जय हो। बाबा, हे मेरे शंभुनाथ। जय हो। हम ठीक भ गेलियै। भऽ गेलखिन हम ना? ठीक भ गेलियै बौआ रे, हम ठीक भ गेलियै। हाँ माय, तू ठीक भऽ गेली। कनिया, कहलो की है, काल से हम नहा सोना के अहाँ के साथ पूजा करे ला जाए मंदिर। चलथिन। पक्का। आ हे आ विश्वास भेलन ना हाँ। कि भगवान होइ छै? होइ छै। महादेव छथिन। छथिन। छन भेल ना? कहलहुँ कहली की अहाँ जे जेबै मंदिर तऽ हमरो लऽ चलब आ भगवान के चिन्हा देबै हमरो। तऽ अहाँके कटोरी में कहूँ दालि चावल नहीं देत? देखियौ। तरकारी एक कटोरी कहाँ देत अहाँके से? कनिया ये देतै, देतै किया नहि? ये कनिया, हम कनि गोसाई के दीप जला के ये जगदम्बा घर में दियारा बाहर एलिए है, जगदम्बा घर में दियारा बाहर एलिए है। केना उम कहे बुढ़िया, बाप रे बा। आँय दुख भेलै तऽ हे महादेव, हे माता रानी। आँय आ सब दिन करै छला की होतै पूजा पाठ कऽ कऽ, की होतै पूजा पाठ कर। देखली दर्शक बंधु, आँय जब दुख के घड़ी अबै है तब जाके महादेव याद अबै है, माता रानी याद अबै है। आ सुख के दिन रहै तऽ कोम्हर गेलै भगवान, कोम्हर गेलै के, कोनो नाम चर्चा नहि। आँय अरे सब दिन भगवान के पूजा पाठ करू, हुनकर नाम लू, हुनकर नाम जपू, तब न आँय सब दिन सामान्य जिंदगी रहत। कि एक दिन रहत दुख तहिया नाम लऽ लेब आ सुख में कोनो मतलब नहि। आँय एहन नहि करब जेहन हमर बुढ़िया करै छल। सब दिन भगवान के भगवती के पूजा पाठ करू तऽ मन के शांतियो रहत आ नीकसँ घरो परिवार चलत।